आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक अध्ययनक आरंभ हमरा सब दोसर अध्याय के 8 पदक पढ़ि कऽ करब। हमरा संगे संगे अहूँ पवित्र बाइबिलक खोलि लिअ। मुदा ई तऽ काल्हुए के कथा अछि जे हमर प्रजा शत्रु बनि कऽ हमरा विरुद्ध में उठल अछि। अहाँ शांति और भोला भाला राहगीरक तऽ भऽ सकलहुँ हेँ, चद्दरक छीन लैत छी आर लड़ाईके विचार नहि कऽ कऽ निधड़क चलबाके चलल जाइत छी। मीकाक पोथी 2 अध्याय तकर 8 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। परमेश्वर एहिठाम बाजि रहल छथि कि हमरा सभक एकटा निरस्तताक नहि मुदा प्रेमवला जिंदगी जीबाक अछि, जाहि बातक शिक्षा प्रभु यीशु मसीह देने छथि, जाहि बातक शिक्षा एहिठाम मीका अपन पोथीक माध्यमसँ हमरा सब गोटेके दऽ रहल छथि। परमेश्वर बाजि रहल छथि जे एना तऽ ओ सब हमर लोक थिकाह, मुदा ओ सब हमर दुश्मन बनि गेल छथि। और एहि बातक गवाही तऽ यह अछि जे ओ लोकक संगे विरुद्धक काज कऽ रहल छथि, अर्थात विशेष कऽ कऽ ओ गरीबक संगे बड खराब व्यवहार कऽ रहल छथि। परमेश्वर सर्वदा गरीबक न्यायके लेल बात करैत छथिन। हुनक अभियोग यह छनि जे अहाँ तऽ गरीब जतेक लोक छथि तकरा मदद करियौ, मुदा ओ सब की कऽ रहल छथि कि गरीबक जबरदस्ती तन पर सँ कपड़ा के छीन लैत छथि। एक मनुखक वस्त्र तऽ वएह होइत अछि जकरा द्वारा ओ आराम पाबैत छथि। दोसर शब्दमे ओ मनुखक खाटक हुनका अन्दरमे सँ लऽ जयबाक चाहैत छथि। ई तऽ ओ हिब्रित अछि, अर्थात ई तऽ अमानवीय व्यवहार अछि जे अमानवीय व्यवहार ओ सब कऽ रहल छथि। परमेश्वर एहिठाम बड़ दुखी छथि कि हुनक लोक शैतानक बातमे आबि कऽ गरीब लोकक तंग कऽ रहल छथि। एहि बातसँ परमेश्वरके बड़ दुख होइत छनि। एहि बातक एहिठाम मीका बड़ स्पष्टताके साथ बाजि रहल छथिन। हमर प्रजाक स्त्री अहाँ हुनक सुख धामसँ निकालि दैत छी और हुनक छोट नेना सबसँ अहाँ हमर देवल उत्तम वस्तु सबके सर्वदाक लेल छीन लैत छी। मीकाक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 9 पद एहि बातक कहैत अछि। अहाँ तऽ हमर प्रजाक स्त्री सभक हुनक सुख धामसँ निकालि लैत छी। एहिठाम शायद असुरक्षित विधवा सभक दिस इशारा कयल गेल अछि, जे सब अपन पतिके बाड़ीसँ निकालल गेल अछि, अर्थात जिनका सबके पतिके बाड़ीसँ निकालि देवल गेल छनि। हुनक छोट छोट नेना सबसँ हमर उत्तम वस्तु अहाँक सर्वदाक लेल छीन नेने छी। एतऽ धरि जे युवा सब सेहो एहि बातमे वंचित भऽ जेताह। ओ बात तऽ अछि जे वस्तु परमेश्वर हुनका सब गोटेके देने रहैत, मुदा ओ सब एहि बातक छीन लैत छथिन आ ओ सब तऽ विरोधीके रूपमे बढ़ि रहल छथि। हमरा सभक युगमे तऽ विद्रोही सभक वएह छथि जे सब परमेश्वरसँ आज्ञा पाबि कऽ समस्त लोकक समस्त कमजोरीके दूर करबाक प्रयास करैत छथि, मुदा ओ सब ईश्वरवादी नहि छथि आ हुनक विरोधी भऽ गेलाह। उठ आ चलि जाउ, किएक तऽ ई अहाँके विश्राम स्थल नहि अछि, किएक तऽ कारण ओ अशुद्धता अछि जे कठिन दुःखक साथ अहाँक नाश करत। मीका पोथी तकर 2 अध्याय तकर 10 पद एहि बातक कहैत अछि। ओ सब समस्याक समाधान करबाक प्रयास करैत छथि, मुदा परमेश्वरक शान्तिके बिनु ओ ई सब प्रयास कऽ रहल छथि, किएक तऽ ओ सब तऽ बर्बाद भऽ गेल छथि, मुदा परमेश्वरक शान्तिके बिनु समस्याक समाधानक हेतु प्रयास कऽ रहल छथि। आर ई बात अहूँके करबाक अछि से अहाँ नहि बुझियौक, अर्थात परमेश्वरक बिनु केओ जँ एहि तरहक प्रयास करताह तऽ सफल नहि भऽ सकैत छथि। कऽ देने जे एक दोसर गोटेके भऽ जाइक वा भऽ सकैछ, अर्थात बर्बादी आबि सकैछ। कारणे लोकक पाप आ हृदयमे आनन्दक भाव हुनका सभक ओहिठामसँ भगा देतैक आर ओ सब ओहिठामक निवासी नहि रहताह। आ जँ केओ झूठा आत्मामे चलैत छथि आ झूठा आ व्यर्थक कथा कहैत छथि और बाजैक जे हम अहाँक नित दाख मधु और मदिराक लेल प्रचारक सुनाबैत रहिके तऽ इएह एहि लोकक भविष्यवक्ता ठहरताह। मीकाक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 11 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ई तऽ दाँतीके काटऽवला गप अछि, अभद्रताके गप अछि। परमेश्वर बाजि रहल छथि कि अहाँ बुझैत छी जे अहाँ बड बुधियार भऽ गेलहुँ हेँ, मुदा ई गप सत्य नहि अछि। अहाँ तऽ एहि तरहक भविष्यवक्ता सभक चाहै छी जे अहाँक पापक समर्थन करैत छथि, जे ई अहाँ तऽ ठीक नहि कऽ रहलहुँ हेँ। हमर मित्रवर, हमरा सभक युगमे एहि तरहक प्रचारकके लोक पसन्द नहि करैत छथि जे ई बाजि दैत छथि जे पीनाइ नीक गप नहि अछि आर पीबाक प्रवृत्तिके रखनाइ सेहो नीक गप नहि थिक, ई पाप थिक। जहन केओ प्रचारक एहि बातक बाजि दैत छथि तऽ लोक हुनक प्रचारके पसन्द नहि करैत छथिन। बड खराब काज ओ कऽ रहल छथि, लोक केना बाजै छथिन। एतऽ धरि जे किछु कलीसियामे सामाजिक जीविकाक कार्यक्रमक मान्यता पुरोहित सब सेहो दऽ दैत छथि। ओ एहि बातक पहल कऽ दैत छथि जे हमरा सब एकटा नव दिनमे आबि रहल छी, अर्थात एकटा नव संस्कृतिके जन्म भऽ रहल अछि। आ जहन कि अब हमरा सब मूसाके व्यवस्थामे नहि रहै छी वा ओहि व्यवस्थाके कोनो महत्व नहि थिक, तहन हमरा सब एहि नव नैतिकताके युगमे आबि गेलहुँ हेँ आ हमरा सब एहि रीतिसँ काज कऽ सकलहुँ हेँ। हाँ, ई बात तऽ बड नीक अछि जे हमरा सभक अनुग्रहक अन्दरमे पाओल जाइत छी। ध्यान दियौक, ई बात तऽ बड उचित अछि कि हमरा सब नव अनुग्रहक अन्दरमे पाओल जाइत छी। ई तऽ एकटा बातक लेल पक्का अछि जे अहाँ प्रभु यीशु मसीहसँ प्रेम करैत छी, तऽ ई पक्का अछि जे अहाँ हुनक आज्ञाक आवश्यक मानब आरो मनुख निश्चित रूपेण पीबाक वा पीबाक प्रवृत्तिके खराब कहताह आ तकरा पापक संज्ञा सेहो देतथि। मीकाक युगमे झूठा भविष्यवक्ता सब एहि सब बातक भर्त्सना नहि करैत छलाह आ नहि ओ एहि सबटा बातक लेल लोकक प्रेरित करैत छलाह कि पाप काज अछि, ई काज नहि करू। पापक भर्त्सना ओ सब करैत छलाह, मुदा दोसर दृष्टिकोणसँ। ओ सब बड नामी प्रचारक रहैत, मुदा हुनका सभक बड नाम रहनि, किएक तऽ ओ सब वएह बाजैत छलाह जाहि बातक ओ सब सुनय चाहैत छलाह। एहि कारणे ओ सब बड मशहूर प्रचारक भऽ गेल रहैत। विश्वासीक लेल वाचा। आब हमरा लोकनि एकटा एहि स्पष्ट बातक देखब। लिखल गेल अछि विश्वासीक लेल वाचा। आ जाहि न्यायक समादक मीका बता रहल छलाह ओ बड कठिन छल आ बड कड़ा छल, मुदा एहिठाम एहि अध्यायक अंतमे एकटा बड बढ़िआँ छोटटा भविष्यवाणी अछि जे सूरजक चमकवला बड बढ़िआँ किरणक जकाँ अछि, जे एकटा अन्हारक बदारीमे अर्थात अन्हारवला बदरीमे घटाकऽ काढ़िकऽ जेनाकि निकसैत अछि। आब आगाँ हमरा सब 12 पदक देखब। अहूँ हमरा संगे पवित्र बाइबिलक खोलि लिअ। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि कऽ देखियौक। एहिठाम एहि तरह लिखल गेल अछि, हे याकूब, हम निश्चय अहाँ सभक जौर करब, हम इसराइलक बचल लोकक निश्चय जौर करब आर बोस्त्राक भेड़ाक बकरी सभक जकाँ एके संगे राखब। वएह भागक जकाँ जे नीक चराइमे होइक, ओ मनुखक बहुतायतक कारणे ओ कोलाहल करताह। मीकाक पोथी तकर दोसर अध्याय आ तकर 12 पद एहि बातक कहैत अछि। अहाँ एहि बातक ऊपर ध्यान देने होइबे जे जहन परमेश्वर हुनका सब गोटेसँ कथा करैत रहैत, हुनक पापक विषय पर कथा करैत रहैत, ओ हुनका सभक याकूबक नामसँ सम्बोधन करैत रहैत। आ जहन ओ एहि विधाक एहिठाम एहि पदमे उपयोग करैत छथि तकर अर्थ ई अछि जे परमेश्वर हुनका सभक ऊपर दया करऽ जा रहल छथि। ई नहि कि ओ अहाँ सभक चरित्रवान बना रहल छलाह। एहिठाम ई गप एहि द्वारा बाजलहुँ हेँ कि ओ सब चरित्रवान छलाह वा आब बढ़िआँ भऽ गेल छलाह, मुदा ई तऽ ओ अपन जिंदगी के बहुत विस्तृत विधामे आगाँ बढ़ऽवला लोक रहैत, मनुख रहैत। अनुग्रहके कारणे वा अनुग्रहके कारणे ओ एहि बातक बाजि रहल छलखिन। हे याकूब, हम निश्चय अहाँ सभक जौर करब। बेबीलोनक दासत्वसँ पूर्व एहि बातक ओ पूरा नहि कयलथि, अर्थात नहि तऽ कयल गेल छलैक, आ नहि ओ एहि बातक अखन हुनक भूमि पर घुरि कऽ अयबाक बात पूरा कऽ रहलैक, किएक तऽ ओ बाजि रहल छथि जे हमरा सभक जौर ओ करताह। ओ बाजि रहल छथि कि हम सबके जौर करब। अखन आजुक युगमे बहुत बेसी इसराइली न्यूयॉर्क नगरमे छथि। अखन तऽ हुनक सभक संख्या इसराइलियोसँ बेसी एहिठाम छनि। आ एतबे नहि, हुनक आओर लोक सभक जे रसियामे आन देशमे रहैत छथि वा संसारक आन राष्ट्रमे सेहो ओ सब रहैत छथि, हुनका सभक परमेश्वर जौर करताह। एहि बातक विषयमे एहिठाम मीका भविष्यवाणी कऽ रहल छथि जे एकटा आशाक गप अछि। आ परमेश्वर अखन धरि हुनका अपन ई भविष्यवाणीक अनुसार अखन धरि जौर नहि कयने छथि। ओ कहै छथि जे हम इसराइलीके धियापुताके आवश्यक जौर करब, आर एहिठाम ओ इसराइली लोकक याकूब शब्दक प्रयोग करै छथिन, अर्थात एहिठाम ओ इसराइली लोकक लेल याकूब शब्दक प्रयोग कऽ रहल छथि, किएक तऽ परमेश्वरक एहि राष्ट्रसँ सर्वदा किछु ने किछु विश्वासी मिलल छनि। वास्तवमे हुनका सबसँ बेसी दोसर आर केओ विश्वासी नहि मिललनि छनि। एहन कहियो काल नहि आबि छल जहन ई बाजल जा सकै छै जे 100% लोक परमेश्वरक दिस आबि गेल रहैत वा अपन मनोक फिरा नेने रहैत। एहि बातक इसराइलमे कहियो नहि देखल गेलैक, जहन कि ओ सब परमेश्वरक चुनल प्रजा छलाह। सम्पूर्ण राष्ट्र कहियो एहि अवस्थामे नहि पहुँचल छथि। आर ई बात तऽ आवश्यक बाजल जा सकै छै जे परमेश्वर सर्वदा इसराइली राष्ट्रक प्रति दयावंत रहल छथि। ध्यान दियौक कि ई बात तऽ आवश्यक बाजल जा सकै छै जे परमेश्वर सर्वदा इसराइली राष्ट्रक प्रति दयावंत रहल छथि, आर भविष्यक दिनमे ई बात होमऽवला सेहो अछि। ओते धरि जे ओ महाकलेशक कालमे, किएक तऽ बाजल गेल अछि जे समस्त इसराइली बचावल जेताह। की ओ कहैत छथि, हुनक की अर्थ छनि? ई समस्त इसराइली सबसँ अछि जिनक सम्बन्ध ओहिमे अर्थात 144,000 सँ छनि। प्रकाशनक पोथी एहि बातक बड़ स्पष्ट कऽ दैत अछि। ओ कहैत छथि जे हुनका सभक ऊपर मुहर लगावल जेतैक। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी प्रकाशनक पोथीमे। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ देख सकलहुँ हेँ। ई मुहर परमेश्वरक के पवित्र आत्माक द्वारा लगावल जाइत अछि। ई हमर विश्वास अछि और ओ सब एहि कारणे महाकलेशक कालमे स्वयं के बचा सकताह। मुदा ई बात तऽ विश्वासी के एक राष्ट्रक साथे होइत अछि। मुदा जतेक यहूदी अखन बचल छथि हुनक संख्या तऽ बड बेसी नहि छनि। एहिमे सँ 144,000 यहूदीक जकर संख्या देवल गेल अछि, अखन तऽ 12 मिलियन यहूदी आन देशमे छथि। हम तऽ हुनका सभक ओहि बातक देखैत छी जे बोवल गेल अछि जे भेड़ाक जकाँ एकठाम जोर करब, जे कि बोआजक खासमे एहि बातक एक ठामसँ दोसर स्थान पर लऽ जाबैमे बताओल गेल अछि, जतऽ सब केओ अपन भेड़ाक जोर करैत छलाह। एतद हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर अपन भविष्यवाणीके पूरा करऽ जा रहल छथि, किएक तऽ ओ एहिठाम बड़ अद्भुत चरागाह छलैक, अर्थात चराइके स्थान छल। आ जहन परमेश्वर बोजाक भेड़ाक जकाँ अपन लोकक जोर करताह तहन भजन 23 भविष्यवाणी पूरा भऽ जायत। परमेश्वर हमर चरवाहा छथि, अब हमर कोनो वस्तुके घटी नहि होयत, अर्थात अब हमरा कोनो वस्तुके घटी नहि हैत। ओ हमरा हरा हरा चराइमे चरौताह। ओहिठाम लोकक बहुलताके कारणे बा हल्ला गुल्ला हैत। ई महाशोरक अर्थ अछि जे बहुत बड़का भीड़ भूमिमे घुरि कऽ औताह आ जहन परमेश्वर राष्ट्रक हुनक भूमि पर पूरा देतनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीमे देख रहल छी जे मीकाक पोथीमे बताओल गेल अछि। एकर अर्थ ई नहि अछि जे सब केओ बचावल जेताह, मुदा ई एकटा बड पैघ अवसर बनि जेतैक। आ जेना कि हमरा सब देखने छलहुँ हेँ कि ई मोहर परमेश्वरक के पवित्र आत्माक द्वारा लगावल जाइत अछि। ई हमर विश्वास अछि और ओ सब एहि कारणे महाकलेशक कालमे स्वयं के बचा सकताह। मुदा ई बात तऽ विश्वासी के एक राष्ट्रक साथे होइत अछि। मुदा जतेक यहूदी अखन बचल छथि हुनक संख्या तऽ बड बेसी नहि छनि। हमरा लोकनि एहि बातक इतिहासक पोथीमे देखैत छी, एहि बातक हमरा लोकनि प्रकाशनक पोथीमे देखैत छी। ओतऽ संख्या देवल गेल अछि 144,000 यहूदीक, जकरा संख्या एहिठाम देखल गेल अछि। अखन तऽ 12 मिलियन यहूदी आन देशमे छथि। हम तऽ हुनका सभक इएह बाजब जे ओ बोजाजक भेड़ाक जकाँ एकठाम जौर कयल जेताह, जे बोजाहाक एकटा स्थान छल जतऽ सब केओ अपन अपन भेड़ाके जौर करैत छलाह। एतद हमरा लोकनि एहि बातक ओहि कालमे देखैत छी जाहि कालमे इसराइली सब बड़ मजबूत स्थितिमे रहैत, किएक तऽ ओ ओहिठाम बड़ अद्भुत चारागाह छल, अर्थात ई चराइक स्थान छल। आ जहन परमेश्वर बोजाक भेड़ाक जकाँ अपन लोकक जोर करताह तहन भजन 23 भविष्यवाणी पूर्ण भऽ जेतैक। परमेश्वर हमर चरवाहा छथि, अब हमरा कोनो वस्तुके घटी नहि हैत। ओ हमरा हरा हरा चराइमे चरौताह। ओहिठाम लोकक बहुलताके कारणे बा हल्ला गुल्ला हैत। ई महाशोरक अर्थ अछि जे बहुत बड़का भीड़ भूमिमे घुरि कऽ औतैक। आ जहन परमेश्वर राष्ट्रक हुनक भूमि पर पूरा कऽ देतनि। एतद हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर अपन विधामे बड मजबूतीके साथ ई काज कऽ रहल छथि। एकर अर्थ ई नहि अछि जे सब केओ बचावल जेताह, जेनाकि हमरा लोकनि एहि बातक अखन तुरत देखने छलहुँ हेँ। मुदा एकटा बड पैघ अवसर ई बनि जेतैक जतेक लोक प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेताह, जतेक लोक अपन अपन जिंदगी प्रभु यीशु मसीहके दऽ देताह, हुनका सभक उद्धार भऽ जेतनि, अर्थात ओ सब केओ बचावल जेताह। अखन अहाँके लगमे वा हमरा लगमे ई अवसर अछि। आर ई बात इसराइलीके लेल बड आनन्दक काल सेहो बनि जेतैक। एहिठाम इसराइली जतेक लोक विश्वासी छथि हुनका बाजल गेल छनि। आ विचार करियौक जे ई भविष्यवाणी के दिन में की होइत। अर्थात जहन परमेश्वर अपन एहि भविष्यवाणी के पूरा करतथि तहन ओहि काल में कतेक आनंद भऽ जेतैक, ओ कतेक आनंदक कालक रूप में परिवर्तित भऽ जेतैक। हुनक बाड़ाक तोड़ेवला हुनक आगाँ जैतथि, अर्थात जाइत छथि। ओ खोलि कऽ फाटकसँ बाहर निकलि आबैत छथि। हुनक राजा हुनक आगाँ आगाँ चलैत छथि। हाँ, यहोवे हुनक अगुआ छथि। मीकाक पोथी 2 अध्याय तकर 13 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हुनका बाड़ा अर्थात हुनक बाड़ा तोड़ेवला हुनक आगाँ आगाँ जाइत छथि। तोड़ेवला तऽ वएह छथि, अर्थात परमेश्वर तोड़ऽवला छथि। जतेक कोनो प्रकारक समस्या बा कोनो तरहक दुख बा कोनो तरहक एहन समस्या जाहि विषयमे अहाँ सोचैत छी कि अब तऽ एहि समस्या कोनो समाधान नहि थिक, परमेश्वर एहि समस्याके समाधान कऽ दैत छथि जे बाटक साफ करैत अछि। अर्थात जँ अहाँक बाटमे कोनो तरहक एहन अभिव्यक्ति आबि गेल अछि तऽ परमेश्वर एहि बाटक साफ कऽ दैत छथि। हमरा सब देखै छी कि परमेश्वर बड दयावंत छथि आर अपन दयाके कारणे अहाँके ऊपर बा हमरा ऊपर बहुत बहुत करुणा जकाँ गप करैत छथि। तैं प्रभुके एकटा महान दास बाजि रहल छथिन कि हे करुणा निधान परमेश्वर, हमरा ऊपर दया करियौक, किएक तऽ जाहि बाड़ाके हम तोड़ऽ चाहैत छी तोड़ि नहि पाबि रहलहुँ हेँ। जाबे देर अहाँ आगाँ नहि आयब आ तकरा के तोड़ि सकैत छै। जे अवरोधक हटाबैत छथि आ हुनका सभक अगुवाई करैत छथि। हम विश्वास करैत छी जे ई तऽ सहस्राब्दी के राजक के प्रवेशक के विषय में गप कऽ रहल छथि, बता रहल छथि। आ जहन प्रभु यीशु मसीह हुनका सभक अगुवाई करताह, किएक तो ओहि काल में अर्थात ओ ओहि काल धरि ओहि धरती पर घुरि कऽ आबि जेताह। ई पद मसीह यीशु के तोड़े बला के रूप में हमरा लोकनि एहिठाम परिलक्षित होइत देखै छी। जे राजा छथि, जे हुनका सभक वास्तविक राजा छथि आ जे परमेश्वरक पुत्र छथि, ओहि काल में ओ सम्पूर्णता के साथ एहि धरती पर आबि कऽ राज करताह। जाहि राजाक विषय में हमरा लोकनि प्रकाशनक पोथी में देखै छी जे सहस्राब्दी के राजा के विषय में गप करैत छथि। परमेश्वर आ प्रभु छथि, अर्थात यहोवा छथि। यह आवश्यकता आजुक युगक थिक कि हमरा लोकनि कतेक नीक रीतिसँ अपन प्रभुक संगे चलि रहलहुँ हेँ। हुनक बाड़ाक तोड़ेवला वएह छथि, अर्थात पिता परमेश्वर। हुनक आगाँ वएह जेतथि, ओ खोलि कऽ फाटकसँ बाहर निकलताह, ओ निकलि कऽ अहाँक लेल आगाँ आगाँ जेताह और अहाँक राज प्रशस्त कऽ देताह, अर्थात अहाँक बाटक प्रशस्त कऽ देताह। एहिठाम हमरा लोकनि प्रभु यीशु मसीह के सहस्राब्दी के राजा के कालक के अभिमंजनाक देखै छी जे कोना कऽ एहिठाम अपन राज में अगुवाई अपन लोकक के करतथि। एहिठाम हमरा सब एहि धरती पर हुनका एकटा महान अगुवाक रूप में देखै छी। एहिठाम लिखल गेल अछि, जेनाकि 13 पद में हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ कि हुनक राजा हुनक आगाँ आगाँ चलतथि, हाँ यहोवे हुनक अगुआ छथि। एहि बातक हमरा लोकनि मीकाक पोथी तकर 2 अध्याय के 13 पद में देखै छी। हुनक बाड़ाके तोड़ेवला हुनक आगाँ आगाँ जाइत छथि, किएक तऽ तोड़ऽवला तऽ वएह छथि। एहि संसारके पैघ सँ पैघ समस्याके कमजोर करऽवला, पैघ सँ पैघ समस्याके समाधान करऽवला बड़ स्पष्टताके साथ ओ कह सकैत छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह। एहि विश्वासक साथ हमरा सब गोटेके चलबाक अछि। ओ अब अर्थात जतेक बात अहाँक जिंदगीमे अवरोधक जकाँ बनि कऽ आबैत अछि, जतेक बात अहाँक जिंदगीक अवरोध बनि गेल अछि, तकरा ओ हटा देथिन आ हुनका सभक जोर करथिन, जेनाकि हमरा लोकनि एहिठाम मीकाके भविष्यवाणीमे देखै छी, आर तकरा बाद ओ अगुवाई करतथि। हम एक बेर और एहि बातक बड़ स्पष्टताके साथ, बड़ विश्वासक साथ अहाँके सन्मुखमे राखि रहलहुँ हेँ कि हमर ई पक्का पक्का विश्वास अछि जे ई तऽ सहस्राब्दीके राजाके प्रवेशक विषयमे बताओल गेल अछि। आ जहन प्रभु यीशु मसीह हुनका सभक अगुवाई करताह, किएक तऽ ओहि काल धरि ओ एहि धरती पर घुरि कऽ आबि जेताह। ई पद मसीह यीशुके तोड़ऽवलाके रूपमे परिलक्षित कयल गेल अछि। हमरा सब गोटेके हुनके राजमे रहबाक अछि। आब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ घड़ी बाजि रहल अछि कि जाउ। काल भऽ गेल। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेट हैत। यीशुक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।